आब तऽ ताला मारि देलियै, आब तऽ घरमे कोइ नहि ढुकतै। आब हम अपन नैहरामे जाइ छी, भाय से बल्ला लेबै। पायल टूटि गेल हवा, पायल कहबै बना दिएला। 3000के तऽ साड़ी लेबै। हम छोड़बै से कते दिन पर ओकरा दे छोड़ि देने छियै तऽ ओ सब कहैए बलू नहि अबैए बहिन हमर छोड़ि देने, हम नहि ये। छोड़बै छै। हँ। माय, सुनू ने। हँ, कथी? जा, साड़ी ताड़ी पहिर ले छी, कतऽ जाइ छियै? तऽ साड़ी पहिन के हम नैहरा जाइ छी। तऽ कहलियै एहि साल हम जैती नैहरा जे बहिन लेती। तू अकेला जायबा? ये माय, हमरा बियाहो भेलै तऽ हमर भैया नहि रहै, विदेशे रहै, आ एहि साल रक्षाबंधन मे आयल तऽ कहली जे जाकऽ बान्हि लेती। हम जाइ छी, हम बूढ़ भऽ गेली ने, तो सब कैला जायबा? तोरा सुन के उम्र न हो जाय के। आइए माय, हमरा सबके उमेर नहि भेल एखन राखी बान्ह के आ नैहरा जाय के, अहीं के उमेर भेल एखन। ये माय, बहुते साल के बाद अइले हमर भाई, कई साल के बाद बनबै जाय न दू हमरा नैहरा जायब, हम चलि आयब। हे, हम जबै, तो नहीं जा, हम जाइ छी। कते दिन पर हमरा गेला भऽ गेल, हमरा मन कबना नहीं कुछो पूरा होइया, तो सब हमरा नहीं डिस्टर्ब करा। तऽ एना करू ने माय, हमरा जाय दू, हम बान्हि लेब भाई के आ चलि आयब, आ तब अहाँ चलि जायब। नहीं, पहिने हम जाइ छी। हमर भैया तैयारी भेल है आ हम पैरा ताकि रहल, खाइ ही नहीं ओ से हमर बहिन आयत। आब कथी कथी धाइने होतै से हम जाइ छी लाबऽ। नहि, हम कहने छी कथी कथी हमरा दिहा, बहुते सामानके हम ओकरा अथी कहने छियै। कते सामान होतै हमर भाय धैने, बढ़िया बढ़िया साड़ी लेबै एमकी। तऽ माय हे, बहुते साल के बाद है आयल, कई साल से हम अपना भैया के राखी नहीं बांधले छियै, एहि साल मात्र जाय दुनू, फेर ओ विदेशे चलि जेतै। देखो ने, अरे बा, मोबाइल में घीच के माय। लाबै। तू कत तैयारी भऽ के चले हा? माय, जाहि मामा गांव पर राखी बान्ह। ए हे भगवान, गे आब तोरा राखी बांधे के उमेर हो जे राखी बांधे जाइ छै? आय, एते बूढ़ में जाइ छै राखी बांधे एते दूर के सफर में? रे, लाठी पर चलै छै से बुढ़िया जाइ छै आ हम तऽ एहन छी की। गे माय, एना कर, मामे के बजा ले, बुझले? आ ये तू राखी बांध लिहे, आ तू जे जाइ छै एते गर्मी में एते दूर बस में धक्कम धुक्का खा के कुछ भऽ जेतौ तब केना राखी बनबे? केकरा राखी बनबे? रे चुप रे, ई ढौआ सब धैने है, बकरी खसी धैने है, नुआ बढ़िया बढ़िया धैने हमरा ला। तऽ माँ ये, सब अहाँ कथी ला मामा के ओते परेशान रहै छी करैत? हम सब कीन देब ना बियाह में के तऽ कईटा ही आइ अपन गे माय, एगो बात हम तोरा से पूछै छियौ, तू ये साड़ी के लोभ में आ उ गहना गुड़िया के लोभ में तू जाइ छै भाई के राखी बांधे ई बूढ़ में? जे तऽ भाय से के नहि लोभ करै छै से हमरा ई देत, ई देत, के नहि एहन होतै हे जे भाय से लोभ भगवान करतै? गे, लोभ करै छै तऽ बाबू पुतोहु हौ तऽ उ लोभ करी तऽ एगो छलते, आ तू एहि उम्र में जाइ छी भैया के बेटा देखी तऽ भैयो के कथी कहै छै, मामा के पुतोहु है, मामा के बेटा है भैया है, तऽ ओकरा सबके अथी कर तोरा जे है से अब लोभ हो, बाप रे बाप। चुप न, छोड़ दिन, आइ पबनी तिहार, भाई बहन के पबनी है, ओते किच किच नहीं करू घर अंगना में। भगवान हमरा सोच के बहिन न देलकै अही दुआरे, छोड़ू बुझले? ना अहाँ, आइयो के दिन में कत से कत जाओ माई, जाओ जाओ, कनी चुप जाइ तक न छी, छोड़ दे बस पकड़ा फोटो दे। घीच के लाबो। ई एकर यहाँ के मोबाइल है? हाँ। गे, जाइ छी। तऽ ई तोरा बुते चलतौ? तो हम लोग के कबे लगा दिए ला ना, हम अपना भतीजा के कबे लगा दे, फोटो घीच दे, बनबै जो से जो जो राखी। जो जो, बुझै छियौ। तऽ कनी चौक तक ले छोड़ न दियो। हाँ, चल ना। बस पकड़ा दे। जे चौक तक ला हम कथी छोड़ियौ तोरा? तऽ हम की कहियौ माई? तऽ छिछलौआ साड़ी पहिर लेती ना। ना। हाँ, छिछलौआ पहन लेते, जूता मोजा पहन न ले साड़ी पर। जाय दियो माई, बूढ़ सूढ़ी, जाय दियो, जा जा माई, जा। तोरा ओहने रह चुक देह जरे, तू सब जाबे कतौ तऽ देह नहीं जर छौ, हम जाय तऽ देह जरे छौ। हम जाइ छी, देखिए केन केन। ऊ रहली काहे कि भैया बियाह में न रहे आले विदेश से जहे तऽ ओकरा न जाय दही आ तू जो। तऽ माई आते तऽ हम चलि जेबै। हाँ, राखी के बाद जाय। जा ना माई, तऽ जा। हमरा चल, जाय चल। दे पहिने, चल। कर दियो। तोरा तऽ बुझाइ छौ। नीक से जायब की माई? हाँ, नीक से जाय। चप्पल पहिर लू ना, ये खलिए पेरे कतऽ कतऽ जायब, एते रौद है, पाकत गोर। चल। कते सेहनता लागल छल जे कई साल के बाद भाई जोरे भेटो घाट होते आ पबनियो त्योहार, रक्षोबंधन बान्हि लेते, राखियो ताखी हो। आब बूढ़ माई है, अथी करबी तऽ कथी कहते जब भरखर पुतहु कैला किच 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 करिते रहिए। भैया। हाँ दीदी। हम जे जे कहने छियो से तऽ याद ह? हाँ, छै याद। तू सब साल हाँ। आबै छियो हाँ, हाँ। तऽ जे हे दै छह से हम लऽ कऽ जाइ, लेकिन एहिमे की हम नहि जबो ना। गै दीदी, हाँ। पहिने बाबू के राखी बान्हि ने दहे, जे हेतौ से देबे करतौ ने। सब साल तऽ बान्हि दै छियो तऽ कनिका मनिका देतौ। दीदी अबो हम लऽ कऽ चल न, हम हे ओहि साल कहले रह खसी देबै। हाँ। एक साल कहले रह पाठी देबै। हाँ। आ एहिमे की हमरा कहने हो पायल 10 भर के बना देबै। हाँ तऽ देतौ की, पहिने बान्हि दही ने दीदी। देतै? हाँ। देबहो? हाँ हाँ, देबो की। देतै दीदी, पहिने बान्हि दही। दादा न तऽ दादा न तऽ दै छियौ, पहिले बान्ह न राखी। दाना बान्ह न पहिले राखी। नहीं हम बनबै। भाई बहन के प्यार देखियो कते होइ छै, बाप रे, गाल फुल्ला फुल्ली। दीदी बान्हि दही ने पहिने। तोरा तऽ बान्हि देलियो ने। हाँ। आब ओकरा बान्हबै तऽ जब बान्हि दै छै तऽ ई अथी भऽ जाइ छै, चलि जाइ छै, एकर दुखे बिसरि जाइ छै। देबो लेन, बान्हि दही ने पहिले। अच्छा तऽ ला बान्हि देबहो ने। हाँ। एहिमे की हम जाय वाला नहि छियो, आइए रहबो अड्डी रोपि कऽ। गे बान्ह न जल्दी, रखने छी तोरा ला, देखै छी एतऽ गरबो करैया। गरै छौ? गरै छै, देखै छी ने। गरै छै कते के दिया ये हमर भैया तऽ रखने ही बहुते। हे भगवान, सब साल से बेसी देबो एमरी। देबहो? हाँ। लाबा हाथ लाबो ना, हमर भैया तऽ रखने है बहुते पाइ। हे कि हमर बेटो पुतोह खुश भऽ जेतै। नहि आबऽ दै छलैया, कहै छलियै से हम जायब, तऽ हम कहलियै नहि हम जायब भैया लग। ए तऽ नहि आबऽ दै छलैया, कहलियै नहि हम भाय भतीजा से भेंट नहि करब। हाँ, हाँ। हम बूढ़ छी तऽ हम बान्हब नहि राखी। हाँ, तऽ हम एलियो। भने चलि एलही दीदी, बहुते दिन में एलही। ला खा ला, सबे खा ला, मीठ रहबा सब दिन। आब हमरा दादा ले ले। हाँ? ई कय गो रुपया देल हो? गनही ना, गना नहीं सकबी। 3 4 ई 5 5 गो है। हम नहीं लेबो पाई, हम नहीं लेबो। 2 रुपये बा, 10 रुपये लगी है ते ते हो जे कोरहीमा भैया, ई कोरहीमा भैया के यही ताला है। हम नहीं लेबो तो नहीं लेबो, हम नहीं लेबो आ नहीं जाबो एजा से। दीदी कथी ले रुसै? ना हम नहीं लेबो। उपाय है, उपाय होइए ना। 45 रुपया लगा हम जाओ ओतऽ, हमरा लोग की कह, हमरा लोग हँस, ई नहीं हम लेबै। बाप रे बाप। चलि एलियै? दू चलि एली। बस में जो भीड़ छल आ केना बुढ़िया के मन लगै छै। आइ पबनी ही ना राखी के, ओहि दुआरे भीड़ होती की बस। दू बाबू बाबू, मैं के समझैली गे माय जो आ जे से बुढ़िया जाइ ने तऽ ओए लगै छै नटंकी करे। कई बेरी मामा हमरा कहलकै। हो छोड़ि दियौ, आब बूढ़ पुरान है, पाकलिया में कखन तऽ वक्ती तक अथी भऽ जेतै, ओहि दुआरे माइए पाकल आम। अपन अथी करती। जाउ, पबनी तिहार अबिते जाइते रहै है। अहाँ कैला ओना मुँह लड़कैने छी? नहीं भाई के अथी अबिए की, आइ रक्षाबंधन तऽ सब भाई बहिनी बन्है ही ना। ए, एना करू ने, लिउ। अथी भैया के हम फोन कऽ दै छी, भैया से बाते करू, बाते करू ने। अब की करबै तऽ बजाइए लू न होइए तऽ। हँ, गेल घंटी। हाँ अही से। हेलो, प्रणाम भैया। प्रणाम। आ, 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 लिउ, कथी कहिए, लिउ बात करू। हेलो। हाँ। गोर लगै छियो भैया। हाँ। टावर ना है की? उ कनी कनी कटै है। बात करू ने। हेलो। हेलो। हाँ केना छ भैया? हम तऽ नीके छियै। अरे बहन मोर कहाँ एली, हम असियाल छियै ओते। ए सुन न भैया, कथी कहै छियो जे हमर साउस चलि गेलै नहिरा, उहे राखी बान्ह, मामा के बान्ह, तऽ एना करे न तू चलि आबऽ न हमरे एज। हाँ हाँ हाँ। हाँ हमरे आबे पड़तै। हाँ चलि आबऽ न, तऽ आब माय चलि गेली आ घर अंगना में केओ नहि, तऽ सुना छोड़ि कऽ केना चलि जइए? हेतै हेतै, हम आबै छी मोटरसाइकिल से। ठीक है भैया, तऽ ला हम सब चीज तैयारी कऽ के रखै छियै। हेतै हेतै। कथी कहलकै कहलकै? अबै छी मोटरसाइकिल से। भैया आबैया? हाँ। आइए तऽ सामान सब लाबे पड़त। हाँ तऽ राखी सब कीन कऽ धैले छी सब चीज। हे भगवान, कते नीक दिन है आइ। जकरा घर में बहिन है, भाई है, कते खुश होते। भगवान हमरा सब कुछ देलकै, जमीन देलक, घर देलक, एते सुंदर माई है, परिवार छी, यहाँ घर दुआर सब बढ़िया है। ऊपर वाला एगो बहिन जे रहे ददने त आइ हमरो हाथ में राखी बन्हती नहीं। ये सुनू ना, आय एकटा भाई बहिन के रिश्ता होय है जे लोग अपने से बनाबी, बुझली कि ने? तऽ काका के बेटी हबे करे यहाँ के, तऽ ओकरे से बंधवा न लू राखी। तो ये देखियो उ छोरी पर हमरा ध्याने न है। हाँ। बिया एना करू न, बजाइयो न। तऽ घरिये हेतै तऽ कहि दै छियै अपना भाई के कनि राखी बान्हि दियौ। सही बात कही, एना करू हम जे है से जाइ छी कोनो सब कोनो सामान लेबै हाँ, छी, छोरी लाबि के दियौ। कहि दियौ। अथी सुनू न, कोनो कपड़े तपड़े नीक लागि। हाँ वो अरे वो जे लेते से हम आनि देबै। हाँ। कोन बेसी के सामाने लेते 1500 2000 रुपया खर्च करतै, तब ठीक केओ है। निराश नहि छी। जाउ आँचल, ये आँचल। हाँ भौजी। कथी करै छी? कहाँ कुछो, बैठल छी। एम्हर आउ न। कथी कहै छी से? राखी बान्हि लेलियै? नहि। सुनू न, सब अहाँ अपना भाइके तऽ राखी बन्हबे कर छियै, आ कनि ओहो भाइके बान्हि न दियौ राखी। हमरा तऽ सब साल मन करैए असगरवा भैयाके राखी बान्हि दिए, तोरा काकी छै ने, फेर खिसियेतै तब। ई सुनू न, माइ हबो नहि करै आ रक्षाबंधन के दिन कोनो केकरो से नहि रोकी, बुझली कि नहि? आ सबके प्रेम ओतने रहै है तऽ बान्हि दियौ के सब चीज ओरेनी होब तऽ हमरो भाई एबे करे, आ दुनू के मिलके बान्हि दै छी। हे तऽ अहाँ काकी अपना नहि छै भाई घरमे? नहि, ओहो चलि गेलै नहिरा। अहाँ अपना भाई के बान्हब, हम अपना भाई के बान्हब के सब चीज लऽ के आउ के उहे कहलियै। हे तऽ आबै छी अब। पूजा, पूजा, पूजा गे बहन। हाँ चल ना भैया, गोर लागै छियै। ले ले नीचे रख। अनि आब- मेहमान नहीं छे घर में? गेलियै कनि चौक दिस, आब न। आ मैया? उ माय गेली राखिए बान्ह नहीं रे, नहीं कहलियो, ओहि दुआरे नहीं गेलियो गाँव पर। ए आब न बैस न, अभी उ हो। ले हेते हेते। लाबै ई सब कते देर लगा देलकै यौ आबऽ में। माय सब केना छौ भैया? नीके छौ, घर में सब कोई। ता तैयारी कऽ लै छी। हेते हेते। हेतै। अरे भैया कहिया करे हम एते रुपया देते, सोना हवा चांदी हवा, आ ये इतने रुपया धक्का हमरा देलक। ओ भगवान। ठकुआ गना सकल घ दीदी, दीदी। नहीं, हम नहीं बचबो तोरा तुमसे। हेला ना यार, साल बेसी दऽ देतौ। हम नहीं लेबो, हम नहीं लेबो, कुछो नहीं लेबो, हम नहीं लेबो। वही लागे मैं लियो, वही लागे उतना रुपया लिए ये लियो घर ये भाई इतने रुपया दे तो इतने रुपया सब साल हमरा ये ठके। ई जे 500 रुपया लग खर्चा क के ये लिया, 200 के राखिए है, 1200 के वो है, गाड़ी भाड़ा लगल, आ 50 गो रुपया देलक कोरीबा भैया। सपना रहला हमरा पायल देत, 3000 के नुआ देत, बल्ला देत, हे भगवान। गै दीदी, बूढ़ में तू सोना चांदी पीन के ओते अथी अथी दाम दाम वाला साड़ी पीन के तू करबी कथी? बूढ़ में आब हीरोइन बनबी तू? तऽ हीरोइन नहीं बनत तऽ खाली जुआन की तोहर बहु सब बनतौ, ओकर बहु बनतै आ हम नहीं बनब? ई तोरे बहु बनतौ, ओकरे बहु बनतै, हमर कुछ सब हम नहीं बनब। गै दीदी, 4 साल 5 साल जीबे कि नहि जीबे, आ सोना चांदी ले मरे छा, लबके साड़ी ले मरे छा। कहिया देलिया लबका साड़ी? कहिया देलिया कीन के? 1000 के साड़ी तू देलिया? गै। आँय? गै दीदी, आब तोरा टांग में पायल छजतौ से पायल मंगे छी बाबू के। केला नहीं छतते जे, केला नहीं छतते? तोरा बहु के छत, ओकरा बहु के छत, हमरा नहीं छजाओ। गै दीदी, मान न जो। नहीं मानबे। अब हम बेटा पुतोह के बात काट के अलिए, हमरा दूसत नहीं उ सब से कथी देलको भाई, देख ले हा, कटहर देलको कटहर से कहत हमरा। मना न। दीदी के आन साल तोरा दऽ देतौ। नहीं हम तऽ ऐसे 50 रुपया से ऐसे दोबर तेबर देतौ आन साल। नहीं लेबे हम। मना ही पी खाली तोरा दारू पिए ले होइ छौ आ पैसा बचबै ले नहि होइत रहे। तोरे बुते मानतौ हमरा दैया ले ना। गै दीदी, नहीं लेबे हम। केना बागे जकाँ छरपटबै हे? बाघ जगह छटपटते, तू सब छटपटा देले, कते खुशी भ के कही मने ना, हमरा बाप आगा रे, साल कहलकै लड्डू देबो। फूटे छल मन में। हमर भैया हब कथी कथी धैने, नुआ धैले हब, पायल धैले हब, ई पौका कहलक खांसी देबू से धैने से कुछो सपना हमर पूरा नहीं भेल। हे भगवान। ले ना दीदी। नहीं रखबो, जो ला दे तो हम जाइ छु। आब हम तोरा दूरा पर अबू नहीं कहिबो, जो अरे दीदी, रुक ना, खा पी ले। लगले रह तू से बहिन के राखी बांध दे, नहीं बांध दे अब नहीं अबू, जो अपने बांध दे बहू से बनैये। खाइयो पियो त ले दीदी। नहीं रे। देबे। रे फेकुआ सुन, ओहो पैसा फेंक देलको ना। एगो खसी छौ बुझली। हाँ। आइ बेच ले। हाँ। हटिया में जाके बाजार में। हाँ। आ काल्हि खुमन दाबी दीदी के। हेतै सुह हेतै। ई पैसा तू रखबी कि हम रखबो? तू ही रख ले। हम चॉकलेट तकलेट खा लेबो। हाँ। बाबू। हाँ। हम ई नहीं सोचने छेले कि दीदी बूढ़ में जुआन जखा रुसते गाल फुला के। रो बौआ। हाँ। उ बहिन एके गो छै ने। हाँ। बड़ी दुलारू छै की बच्चे से। हेतै हेतै बाबू, तब खांसी बेचबी। हाँ, बेच के आ दाबी। हेतै, चल पहिने बेच ले। चल। एकटा दीदी छौ या कुछो नहि दिया सकैत रहै छै। बड़की दीदी ला नहीं गेल होगा? आब कहलिए ओतेक फुर्सतो नहि छै। बड़कियो दीदी के एते काम है, अकेला है ना, जे ओकरो कतौ नहीं हो ही जाए। आ इहे कनी दिन के बाद हमर इहे हालत हो जते। एतै साँझ तक में वो तो पुगे पड़ते बड़की हाँ, दीदी ला। चल जी हो। सब चीज छलिए ओरिया लेले, हम कहली जे वही जे चल जाए, माइयो सबसे भेंट घाट भऽ जेतै। आब हमर माई करऽ लागली हम जायब तऽ हम जायब, हम कहली कथी किच किच करू, चलि जेतै माइये। बहिन की करबो, 7-8 साल से तो हम विदेश छलियो, तोहर बियाह में नहीं आबि सकलियो। हाँ, बहुते तोरा याद केलियो बियाह में या। लेकिन हमरा बड़ संतान लागल छलै आइ, लेकिन हमर नसीब में लिखल छलै जे बहिन के हाथ से राखी एना बान्है करू छै। भैया। होबे करी, आइ ना काल्हि तऽ सब चीज होबे कर, आब की करबो, घरो स्थिति कनी अथी छलो। कहाँ अयली हो अखन तक ला? भऽ गेल। खा न पूरा। चलो भैया खाना उना खा ला। ले बहन जहाँ जुड़लो सेहा आनि देलियो, की करबो? कोन जरूरी छलै भैया ई सब लाबो के? की करबी, एकटा एकटा आशीर्वाद समझ के एकरा ले ले ना। ठीक कहला। कथी छ? साड़ी आनि देलियो। ये बड़ नीक साड़ी छ भैया, बड़ नीक कलर के। चलो ना करबै? भैया खा ला। कहाँ गेली या? कखनी गोर लगै छी भैया? हाँ, नीके रह। कखनी एली भैया? ये कते देर भऽ गेलै, कते देर अहाँ लगा देल तब हम राखी ताखी बान्हि लेली। तो हम खानो सोना खा लेली मेहमान। हाँ। अथी आचल ना ली अभी? कहलियै ओ कल के आबै छी भौजी। ए त लियौ ना आचल के धरी ना। तो ये यहाँ अपने से देबै। भैया या इहो चलि ले ले। हाँ। हे वाह ये सोरा पर भैया के बने वही जे चलू ना। अच्छा आउ ना आउ। चलो भैया, आउ, चलो, आ, आ, चलो। आ। देखी ले बुआ ले, आइ हमरा सपना साकार होइत बहुते दिन के बाद जे है से हमरा हाथ में। आबो भैया आओ जेबै से तहूँ बैसे ना तहूँ। बड़ मीठ हो गए। तऽ आइ के दिने ओहन मीठे मीठ देखली, सब सपना पूरा भऽ जायत अहाँके। हाँ ये ई साल भर के। हाँ भैया साल भर के पाबनि छै पबनी ने, है। ताहि लए के हमरा तऽ की कहू, बाद में कहब। पता है माय के डर से नहीं आबै छलै, नहीं तऽ नीक छलै हमरा तऽ हाँ, हरेक आइ साल जा। हमरा आबऽ के मन रहै छलै। झगड़ा झंझट लोग के होइ छै, अपना जगह झगड़ा झंझट है तऽ कम से कम पबनियो में हम भाई न छियो, तोर अपने भैया भाई हो। काकी हमरा ले तू देखैत रहै छै। तू को ए ले। कच्चो भैया। तोरा लागे समीज के कपड़ा आनि देली, ठीक हौ? हाँ, ठीक। ले आ सुन, आई साँझ के खाना अहिए खइहे। हाँ, सब कोई मिलकर। काकी के कह दिया के खाना न बनतो। फेरो काकी चलि अयतौ तब? देखियो। चिंता नहीं करू, बुझली कि ने? कथी लागी तू डराय छै? कि पबनी है, हमर माय बुझतै आ हम ओकरा समझाबै। ले जो, भैया के बनले राखी। एहि के दिन में ने भाई बहन के एकटा प्रेम छी। हाँ, अच्छा, खुशी ले भैया, रह। जाइ छी। खुशी रह। ले भौजी, जाइ छी। ठीक है, जाओ ना, साँझ में आबिए। हेतै। है भैया, अहूँ जे है से कते दिन के बाद एली। बियाह में न रहे, हम फोटोए में देखने छलियै अहाँके, बड़ मोटा गेल छियै। की करबै, घर के स्थिति तेहन छलै, हमरा बाहर खटे पड़लै। विदेश के हवा पानी भैया के लाग गेल। एना करू ना भैया, खलकै? हाँ, खा लेलकै भैया। तऽ आब तऽ हमरो राखी आँचल बान्हि देलकै। आ चलू, हमरा खाना दियौ, तब हम भैया से बात करब। ठीक है, चल। होते भैया, हम खाइ छी। ले, हेतै। आबो ना भैया, आई घर में। आउ ने घर में।